हम सब गोटे के जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी आइ उपस्थित छी दरभंगा जिला के मकरमपुर गाँव में, जाहिठमा भादव मासक नवमी दिन ध्वजारोहण होइ छै, अर्थात अष्टमी दिन भगवान के जन्म होइ छै और कतेको गाँव में जन्माष्टमी मनायल जाइ छै, मुदा एहिठमा किछु अलग छै। नवमी दिन बजरंगबली के ध्वजा पड़ै छै। सबसँ बड़का खासियत एहिठमाक ई छै जे एहि गामके जतेक भी घर छै सब घरसँ ध्वजा पड़ै छै और तकरा बाद हुनकर सबके जे रिश्तेदारीमे अबै छै हुनका सबके मानि लिअ जे भी कोनो किनको समस्या रहै छनि से अपन समस्याके भगवानसँ कबुला करै छथि और ओ जखन पूरा होइ छै तऽ ओ सब सपरिवार आबिकऽ एहिठमा ध्वजा दै छथि। ई दृश्य एखन अहाँ सब जे देख रहल छी से मकरमपुर महावीर जी मंदिर के दृश्य छै। देख लियौ कतेक मनमोहक दृश्य लगै छै। लगभग एहिठमा 50 सालसँ ई पर्व मनायल जाइ छै और एहिठमा बहुत दूर दूरसँ आदमी सब ध्वजारोहण देखैके लेल आबै छथि। खास कऽ विधायक जी, सांसद जी सब गोटे अबै छथि। एहिठमका जे मेला आब लागै छै, एक दिवसीय मेला आब लागै छै और एक दिवसीय मेला बहुत सुन्दर बहुत मनमोहक छै। अहाँ सब एखन दर्शन कऽ रहल छी और ई जे छै से 1 2 नहि 10 नहि 20 नहि एहिठमा हजारों के संख्या में ध्वजा पड़ै छै। और सबसँ बड़का खासियत ई छै जे प्रत्येक पिछला साल के अपेक्षा अगिला साल ध्वजा अधिक होइ छै। जी एहि बातके हम एक बेर फेर दोहरा दी जे प्रत्येक पिछला साल के अपेक्षा अगिला साल एहिठमा ध्वजा अधिक भऽ जाइ छै। ई एहिठमाके खासियत छै। तऽ एखन अहाँ सब दर्शन कऽ रहल छी, संग संग अहाँ सब ई देखियौ सनातन धर्ममे ई एकटा बहुत पैघ मान्यता छै जे रही कतौ कोनो जरूरी नहि छै जे फलाँ जगह पर भगवान छथिन तऽ ओहिठमा जायके अहाँ मन्नत मांगबै, से चीजके कतौ रही अगर मोनसँ भगवानके याद करबै तऽ और जे भी अहाँके समस्या या तकरके बारेमे अगर भगवानके कहबै तऽ भगवान ओकर कोनो सुझाव जरूर करै छथिन, ओकरा काटसँ जरूर करै छथिन अगर आस्था अछि तऽ। अगर आस्था नहि अछि तखन तऽ कोनो बाते नहि छै। तऽ ताहि दुआरे ई कोनो जरूरी नहि छै जे गोटे एहिठमा नहि छी से एहि वीडियोके माध्यमसँ देख रहल छी। अच्छा, एकटा विशेष निवेदन अहाँ सब गोटेसँ जे जागू मैथिलके टीम विभिन्न जगहसँ जे मिथिलाञ्चलके विभिन्न जगह छै ताहिठमा जा जा कऽ अहाँ सब तक सब खबरि लगातार पहुँचाबैत रहैए, तऽ अहाँ सब देखैत रहै छी और अपन प्रतिक्रिया अहाँ सबके केहन लागैए, नीक लागैए कि से जरूर बताबैत रही, कमेंट कऽ कऽ बताबैत रही। और संग संग एकटा निवेदन और जे अगर सब जागू मैथिलके अहाँ सब यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने होइ तऽ तुरन्त कऽ ली, ताकि हमसब जे विभिन्न जगहसँ जा जा कऽ वीडियो अपलोड करै छी तकर नोटिफिकेशन अहाँ सब तक तुरन्त पहुँचे और तुरन्त अहाँ सब देख सकै छी। एखन जे दृश्य छै एखन मकरमपुरक से मतलब एहि गाँवमे ई बहुत बड़का पर्वके रूपमे मनायल जाइ छै। भादवके नवमी तिथि ई बहुत ओना हनुमान जीके सबसँ प्रिय लाल वस्त्र और ध्वजा छै, लाल सिन्दूर और ध्वजा। तऽ एहिठमा देख रहल छियै विशेष कऽ प्रत्येक ध्वजामे अहाँ देख लेबै जे लाल पताखा लहरा रहल छै और रंग बिरंगके मधुर भजन सब बजैत रहै छै। धन्यवादक पात्र सबसँ बड़का एहि गामक जे कमिटीके सदस्य सब युवा सब छथि ओ सब धन्यवाद पात्र छथि जे एतेक आदमी एहिठमा अबै छथि, हुनका सबके शान्तिपूर्ण रूपसँ दर्शन करबाक सब गोटेके शान्तिपूर्ण रूपसँ पूरा मेलाके जे आयोजन करै छथि, लोक सब आबै छथि, देखै छथि, हिनका सबके धन्यवाद करबाक चाही। खास कऽ एहि कोरोनाके समयोमे जे छै से सैनिटाइजरक विशेष व्यवस्था ई सब राखै छथि जे। और तकरा बाद एकटा चीज और अहाँ सबके बता दी जे अगर जे गोटे एहि साल नहि पहुँच सकलहुँ देखै लए तऽ अगिला साल जरूर आबी, चूँकि ई एक दिवसीय मेला बहुत नीक बहुत भव्य मनमोहक रहै छै। सब गोटे जरूर देखी। बहुत दूर दूरसँ एहिठमा लोकसब आबै छथि, दरभंगा मधुबनी समस्तीपुर तकसँ आदमी आबै छथि ध्वजारोहण देखैके लेल। तऽ अगर अहूँ सब छूटल छी, नहि आयल छी कहियो तऽ जरूर आबू। संग संग जागू मैथिलके जे यूट्यूब चैनल छै तकरा सब्सक्राइब कऽ ली आओर हँ अपन मित्रके सङ्ग ई वीडियो जरूर शेयर करी, ताकि जिनका सबके एहिठामक बारेमे नहि पता छनि हुनको सबके इस चीजके पता चलै आओर आगामी ओहो सब एहि जगहपर आबि जे हुनकर सबके भगवानसँ निवेदन करथि, हुनकर जे मानि लिअ मनोकामना छथि से अपन भगवान सङ्ग कहथि आओर मनोकामना पूर्ण भेलाके बाद एहिठमा ओहो सब ध्वजारोहण करथि। ई एकटा देखियौ ई प्रचलन बहुत पहिलेसँ आबि रहलै हँ जकरा हम अहाँ निभा रहल छी आओर आशा करै छी जे जे पौराणिक अर्थात हमरा अहाँके बाप दादाके जे कहनाम छै ओहि चीजके पालन करी। एकरा संस्कृति सभ्यता कहल जाइ छै। एहिके सङ्ग विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।